कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब दू तरह के नाश्ता, तऽ चलू शुरू करै छी। तऽ सबसे पहिले हम बनायब मूंग दालि के नाश्ता। मूंग दालि के हम पानी में दू घंटा के लेल डुबा कऽ छोड़ि देलहुँ हेँ। तऽ आब 2 घंटा भऽ गेलै, आब हम दालि के छानि लेब। तऽ देखू दालि के हम छानि लेलहुँ हेँ। आब हम एकटा बाउल लेब, एहिमे डालब 2 कप गेहूँ के आटा। आब एहिमे डालि देब 1 चम्मच नमक, 1 चम्मच जीरा, आधा चम्मच काली मिर्च पाउडर डालि देब, 1 चम्मच जमाइन डालि देब, कनि काटि कऽ करी पत्ता डालि देब, 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब, 1 चम्मच तिल डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे दालिके डालि देब। आब एहिमे 3 से 4 चम्मच तेल डालि देब। अहाँ एहिमे तेलके जगह पर घी भी डालि सकै छी। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। एकरा हम हाथसँ बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। जब एना मुट्ठी बन्हाए लागत तऽ समझू एहिमे मोम बिल्कुल ठीक अइ। आब एहिमे कनि कनि पानी डालि कऽ एकर डो बना कऽ तैयार कऽ लेब। एहिमे हम एके बेरमे ज़्यादा पानी नहि डालब, कनि कनि कऽ पानी डालब आओर एकरा मिलाबैत जायब। तऽ देखू आब डो बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एकरा ढकि कऽ 10 मिनटके लेल छोड़ि देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेल छै। एकरा एक बेर फेरसँ बढ़िआँसँ मिला लेब। अब एकर बड़का बड़का लोई बना कऽ तैयार कऽ लेब। ई नाश्ता बनाना बहुत आसान छै। ई बना कऽ अहाँ एयर टाइट डब्बामे भरि कऽ 2 सँ 3 महीनाके लेल राखि सकै छी आ जब मन चाहत तब अहाँ ई खा सकै छी। चायके साथ तऽ आओर बढ़िआँ लगै छै खायमे। इम्हर हम चकला और बेलन में तेल लगा लेलहुँ हेँ। आब एहिमे से एकटा लोई लेब और एकरा हथेलीसँ चिकना कऽ लेब और पेड़ाके जैसा बना लेब। आब एकरा हम बेल लेब, एकदम पतला बेलब, मोटा नहि बेलब। ई नाश्ता बहुत क्रिस्पी बनै छै। एहि नाश्ताके अहाँ सफरमे भी लऽ जा सकै छी, बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। देखू एकरा हम एकदम पतला बेल लेलहुँ हेँ। आब हम ग्लाससँ एकरा काटि लेब। अहाँके पास कटर अइ तऽ अहाँ कटरसँ भी काटि सकै छी। एकरा हटा देब, एकरा हम बादमे बेल लेब आओर एकरा एक प्लेटमे राखि लेब। अहिना सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। गैस पर तेल गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ। तेलके हम ज़्यादा गर्म नहि करब, मीडियम गर्म करब। तऽ आब तेल मीडियम गर्म भऽ गेलै। तऽ आब एहिमे एकरा डालि देब। जते एहिमे आयत ओतेकके हम एहिमे डालि देब पैनमे। एकरा मीडियम आँच पर ही फ्राई करब। फुल आँच पर फ्राई करब तऽ ई क्रिस्पी नहि बनत। कनी देर बाद एकरा पलटि देब और एकरा दुनू तरफ से पलटि पलटि कऽ गोल्डन और क्रिस्पी हुअ तक एकरा हम फ्राई करब। तऽ देखू आब ई दुनू तरफ से गोल्डन और क्रिस्पियो भऽ गेलै। तऽ आब एकरा हम निकालि लेब। अहिना हम सबटाके फ्राई कऽ लेब। तऽ लिअ आब मूँग दालिके पापड़ी यानी कि नाश्ता बनिकऽ तैयार अइ। आब हम बनायब दोसर नाश्ता। तऽ दोसर नाश्ता हम बनायब आलूसँ। तऽ चलू इहो नाश्ता शुरू करै छी। तऽ सबसे पहिले हम एक बाउल लेब, एहिमे डालब 1 कप मैदा, कनि नमक डालि देब और 5 चम्मच तेल डालि देब। अब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे कनि कनि पानि डालि कऽ आटा जेना हम एकरा सानि लेब। एके बेरमे ज़्यादा पानी नहि डालब, कनि कनि पानी डालब और एकरा हम सानब। एकरा हम नहि ज़्यादा नरम सानब और न ज़्यादा टाइट सानब, मीडियम सानब। तऽ देखू मैदाके हम बढ़िआँसँ सानि लेलहुँ हेँ। तब तक एकरा ढकि कऽ छोड़ि दै छी। गैस पर हम पैन चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे 2 से 3 चम्मच तेल डालब। तऽ आब तेल गर्म भऽ गेल अछि। एहिमे आब डालि देब 1 चम्मच जीरा। एकरा मिला देब। 1 चम्मच कद्दूकस कयल अदरक डालि देब। 5 हरी मिर्च काटि कऽ डालि देब। आब एहि सबके बढ़िआँसँ मिला लेब आओर एकरा कनि भूनि लेब। आब एहिमे डालि देब आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच धनिया पाउडर आओर आधा चम्मच गरम मसाला डालि देब। आब एकरा मिला देब आओर एकरा 1 मिनटके लेल धीमी आँच पर भूनि लेब। तऽ 1 मिनटके लेल हम भूनि लेलहुँ हेँ। अब एहिमे डालि देब आधा कप मटर, मिला देब आओर मटरोके 1 मिनटके लेल भूनि लेब। तऽ 1 मिनट भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 3 उबलल आलू, मीडियम साइजके आलू अइ। आलूके छील कऽ बढ़िआँसँ गुड़ि लेलहुँ हेँ। आब एकरा नीक जकाँ मिला देब आओर 2 मिनटके लेल एकरा भूनि लेब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। 2 मिनट भुनलाके बाद एहिमे डालि देब स्वाद अनुसार नमक आओर 1 चम्मच चाट मसाला डालि देब। चाट मसालाके जगह पर अहाँ आमचूरके पाउडर भी डालि सकै छी आओर काटल धनिया पत्ता डालि देब। मिला देब आओर एकरा 1 मिनटके लेल आओर भूनि लेब। तऽ हम 1 मिनटके लेल भूनि लेलहुँ हेँ। तऽ आब आलू मसाला बनिकऽ तैयार अछि। आब गैस बंद कऽ देब आओर एकरा कनिक ठंडा हुअ देब। आओर इम्हर जे हम मैदा सानि कऽ रखने छलहुँ हेँ एक बेर फेरसँ बढ़िआँसँ मसैल लेब। अब एकर छोटका छोटका लोइ बना लेब। तऽ देखू हम छोटका छोटका लोइ बना कऽ तैयार कऽ लेलियै। आब सब लोइके पेड़ाके जैसा बना लेब। आब एहिमेसँ एगो पेड़ा लेब, एकरा मैदामे लपेट लेब और अब एकरा पूरी के जेना बेल लेब। एकरा नहीं ज़्यादा मोटा बेलब और नहीं ज़्यादा पतला। तो देखू एगो पेड़ा के हम बेल लेलहुँ हैं। अब एकरा ऊपर हम आलू मसाला डालि देब। आब एकरा चारू तरफसँ मोड़ि कऽ बंद कऽ देब। देखू एना मोड़ब और हल्का हल्का हाथसँ एकरा कनि दबा देब। तऽ देखू एकरा हम चारू तरफसँ मोड़ि कऽ बंद कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा हम एक प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबके बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। अब सबटाके फ्राई कऽ लेब। गैस पर हम तेल गर्म हुअके लेल डालि देने छी। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेल अछि। तऽ आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। आब एहिमे एक एक कऽ कऽ डालि देब। जते एहि पानिमे आयत ओते हम एहिमे डालि देब। एकरा तुरन्त नहि पलटब, कनी देर बाद पलटब। और दुनू तरफ से एकरा पलटि पलटि कऽ गोल्डन हुअ तक एकरा हम फ्राई करब। तऽ देखू आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेल छै। तऽ आब हम एकरा निकालि लेब। अहिना हम सबटाके फ्राई कऽ लेब। एहि नाश्ताके बना कऽ अहाँ अपन बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। नाश्ता खायमे बहुत टेस्टी लगैत अछि। तऽ लिअ आब दुनू नाश्ता बनि कऽ तैयार भऽ गेल छै। तऽ अहाँके ई दुनू नाश्ताके रेसिपी केहन लागल हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतायब और हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब।